कथी हो गए? गई माई माई। या कथी हो देखिया? नहीं कुछ। या माता छी माता तोरा से बेसी डराना जानै छी। मारबो के यार की ना त रह का कान तान टूट जाइबे। गई नहीं कुछ होई के धर ले गई दोसर के बेटी जका कोन यगै। आइ काल्हि बेटी जाति पर लोकनी डोकनी कोनो सामान आने तो पट बराबर मुंह में धर लेतो, वहन नहीं बना दे, बुझला ही कि ना? लाना का देल के कुकुर क्या त हम कहाँ खाइ छी, नजर उतारि दै छी। आई के माई एकटा बात कहता। हां आई के नजर केना लागि जेतै गाय? आ जाय कथी है से नजर नहीं लगतै। ई त पन्नी में फेंक भेल ना। सुनी आ गया हड्डियो रहे है मांस में पाइ भेल ना, तब केना डानिया ही हड्डी ने घुन लगा दी। गई माई गई हो गई गई आप कौन पड़ गेलो? कथी गई पर मन केना हमरा पेट भरल गया गया सुनी गई निर्ला जिया के गई पेट झरल से याद है दीदी हमर दुख ना एकरा जब पेट झरल त 4 दिन खिचड़ी हम बैठ के खेली से बिसरि गेली। देखी दीदी धिया पुता के कोई कोनो सामान दै त ओहि सामान के ओहिना नहि खाइ दियही। जब बूढ़ पुरान रहबे से पहिले बाजी लऽ कऽ सुंघ ली है एना का फेंक दिया। गई माई गई गई फेंक के ना दे दिया। कूद जो ना कैमरे पर कूद जो लबरी कोई के दोसर बाजी लऽ ली है आ थु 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 थु। हो बाबा छोड़ दे से फेंक देल गई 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 केना करे है गई गई ना ना क्या कहै चल ल कोई जनम भेल तारी चूरा सपना नहीं छै छै ने। अपना किन के दै छी हमरा काका किन के न चले सब फेंक देल। तेसर बाजी ने ल ली है आ कहिया अपना देवी देवता के हे देवी देवता के को हार बिगाड़ नहीं कइने छियो, कोनो नजर गुजर होय होय बाप माता के लग गई धिया पुता आबाद रहे से कहि कऽ अपने खा ली। गई माई गई केना खा लेलिया? खाइ के मन बड़ा बहाना देखै छियै देखै छियै कतऽ लोल चलै है, लोल पकड़ि कऽ चीर जो घर छै जो खाना बनाना छै हम नहीं बेच निकाल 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 अहिना चाही बुझलियै। माई गई गई माई 100 रुपया दे ना। कैला गई पानी पूरी खाइ जइबै। पानी पूरी हां कोन पेट में खेबे? देखै नहीं हां गई दे ना गई एना ठाठा खींच लू फोटो खींच लू खिंचलिया आय ये स्माइल दही ना स्माइल। हां हां भगल आब चुप पेट भरि गेलो जो निकाल। गई दे ना। गए केहन आदमी है दीदी गए भोरे भोरे एक छिपा भात खेलकैया आय अब समोसा खेलकैया कुरकुर खेतै आ पानी पूरी कोन पेट में खतै गए। गई दे ना माई गई गई नहीं मांगबो। काय कन कन कापिया छी बुझला ओना नहीं खाइ गई आइ का तो धिया पुता छै धिया पुता छै या धाकर धाकर सब के भ गेले धिया पुता नहीं सोच अखन के बियाह करा देबै त सोझे साले 4 गो धिया पुता एकरा कैला मुँह ने अंगुरी दऽ कऽ बजबै छै जो न। गई दे ना गई दे नहीं मांगबू तब ठीक है जो जीवन समझ छै होते माई गई पैसा ल ले खाइ ला चल जाऊ पानी पूरी जो ना पेट में खाना ढुकल हो चल आइए खा के। गई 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 धिया पुता पोसनाइ बड़ बड़का बात है। धिया पुता से निमन 4 गो बकरी पोसली लेकिन धिया पुता नहीं केना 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 गान के मनाबै छै से हम जानै छी बुझलही कथी कहबै बेटा बेटी है आ गया मतारी बाबा अपन धिया पुता तुल रहता है आय अब अखन तऽ समर्थ सकर्थ है, बियाह दान करा देबै, अपना घर जते गई। हम हमर बेटी केहन लागल? बेटी के छियै बियाह करऽ वाला। कोनो लड़का जे भेटतौ तऽ फोन करिहे। हाँ, फोन करबै, अपना बेटी के हम बियाह दान करी, बुझलाई? आरो कुछो नहीं चाही जिंदगी में हमरा। आ गए गई गई या गई, देखी गई।